आइके ने एकटा टटका बात कहै छी। गेल छलहुँ हेँ बाजार, सभगोटे आयल छलखिन हेँ, सभगोटे सङ्ग गेल छलहुँ हेँ। एलहुँ हेँ ने तऽ माथ बहुत दुखाइत छलए। खाना बनाबय पड़ल, सभगोटे हड़बड़ायल छलथि हेँ जे जल्दी जल्दी खाना खायब, जल्दी जल्दी बनायब, सुतब, ड्यूटी जायके, फल्लाँ चिल्लाँ। हमहूँ धड़फड़ धड़फड़मे काज करैत छलहुँ। काज करैत करैत मोनमे एकटा बात सोचैत छलहुँ हेँ जे मोन एकदम बिता गेल छलए जे जल्दी खाना करू, बाहरो जायके कहैत रहैत छी, नहि जायब तऽ केओ मानितो नहि रहैए, अहूँ चलू, अहूँ चलू। तहन ने हमरा बहुत साल पहिले, 10-15 साल पहिलेके बात याद पड़ल, जहन बहुत लोक घरपर आबै छलखिन हेँ आओर सभगोटे कहै छलखिन माँके बाजार जाइ लए, तऽ माँ कहै छलै हम नहि जायब, हमरा माथ दुखाइए, मोन नहि ठीक लगैए आ खाना बनबयके, तू सभ जो घुमि कऽ आ, हम घरमे खाना बना कऽ रखै छी। तऽ आइ ओ महिरम कहू, चीज कहू, कष्ट कहू, बुझि पेलियै जे बाहर जा कऽ तऽ हमसभ जहन आबै छी तऽ हमरा सभके ड्यूटी जाइके खाना टाइमपर भेटत तकर चिन्ता रहैए, लेकिन जे माँ रहै छथिन ने, हुनका ई चिन्ता रहै छनि जे सभके खाना टाइमपर देबऽके, सभके बनाकऽ देबऽके। आओर ओ इहो जानै छथिन जे जहन बाहरसँ एबै ने तऽ थाकल रहबै, तऽ ओ नहि भऽ पायत। तऽ असल जे बाहर नहि जाइके या घूमऽ नहि जाइके इच्छा होइ छै ने, ओ मतलब यही इच्छाके मारि दै छै जे फेर आयब तऽ जल्दी जल्दी करहो पड़त आओर कएलो नहि हैत। अहूँ सब साथ एहन होइए तऽ जरूर कमेन्टमे बतायब, एना होइए कि नहि। जय मिथिला।